भादव के रवि से जुड़ल अहाँ सबके बहुत रास कमेंट आयल छलै जे भादव के रवि एहिबेर कहियासँ शुरू भऽ रहल अछि, पहिल बेर एहिबेर कऽ सकै छी कि नहि कऽ सकै छी आओर एकर विधि विधान की होइ छै, कहियासँ शुरू भऽ रहल अछि ओकर पूरा हम डिटेलमे वीडियो बना देने छी, जाकऽ अहाँ सब देख सकै छी। आओर पहिल बेर तऽ एहिबेर अहाँ सब बहुत सुन्दर छै शुरू कऽ सकै छी। जे अगहनके रवि करै छी आओर ई रवि नहि करै छी तऽ एकटा जरूर करू, तऽ अहाँ सब बहुत सुन्दर छै। आओर एगोटा पुछने छलखिन जे मलेमास एहिबेर छलै तऽ शुरू कऽ सकै छी कि नहि कऽ सकै छी, तऽ हँ एकदम कऽ सकै छी, ई सब कोनो मायने नहि राखै छै। आब चलू बतबै छी जे विधि विधान की होइ छै भादवके रविके। तऽ भादवके रवि जे होइ छै से एकमात्र फलाहारी होइ छै, एहिमे अन्नके कोनो गुंजाइश नहि, चाहे अहाँ एकटा करू या पाँचो करू या कोनो बेर चारिटा होइ छै, जेनाकि एहिबेर चारिटा होइए। तऽ एहिमे फलाहारी कयल जाइ छै। एक दिन पहिले शनि दिन नहाय खाय होइ छै अरबा अरबाइन, आओर एहिमे हाथ उठै छै फलाहारी डाली। जे गाँव घरमे रहै छथिन तऽ टोलके दादी मैया एक गोटा खरना करै छथिन एक दिन पहिले, आर एक दिन पहिले शुक्रेके ओ अरबा अरबाइन करथिन, शनिके ओ खरना करथिन, रविके ओ हाथ उठेथिन। आ जे हम अहाँ व्रत करबै तऽ शनिके अरबा अरबाइन नहाय खाय हेतै, अपना से अरबा अरबाइन करबै। रविके अन्हारे से जिनका चाय पानिके आदत अछि, सूर्य उदयसँ पहिले अहाँ सब चाय पानि पी सकै छी। ओकर बाद नहा धो कऽ से पूजा पाठ कऽ लेब आओर सूर्य भगवानके अर्घ दऽ कऽ पूजा पाठ केलाके बाद फलाहारी अहाँ सब एक संझा करब, तुलसी पत्ताके नैवेद्य दऽ कऽ फलाहारी करब। फलाहारीमे किछु गोटा साबूदाना खायब कि नहि खायब, देखियौ अपन ई क्षेत्रके हिसाबसँ नियम निष्ठा होइ छै। अहाँ सब पहिले नैहर सासुर पता कऽ लेबै, लेकिन अपन बताबी हमसब जे अगर नीक ब्रांडके साबूदाना अहाँ सब खेबै तऽ ओ फलाहार मानल जाइ छै। हँ, एक बेर अफवाह भऽ गेल रहै जे खुल्ला साबूदानामे मैदाके से मिलावट आबि गेल छलै, ताहि लऽ कऽ एक बेर अफवाह भऽ गेल छलै साबूदाना नहि खेबाक चाही। लेकिन साबूदाना गाछमे फड़ै छै, अगर नीक ब्रांडके अहाँ पैकेटवला लेबै तऽ अहाँ खा सकै छी। हम खाइ छी, हम अपन बात बतेलहुँ। ओना बहुत गोटा एकर विरोध करै छथिन, तऽ जिनकर नैहर सासुर जे होइए से करब। तऽ फलाहारी अहाँ सब एक संझा कऽ लेब। एक संझा केलाके बाद से फेरो सूर्यास्तसँ पहिले अहाँ चाय आओर पानि पी सकै छी। हमसब पीबै छी। ओना केओ केओ कहै छथिन जे हमसब पाबनिए पर पी लै छी, लेकिन नहि, हमसब सूर्यास्तसँ पहिले फेर चाय आओर पानि पी लै छी। आओर रातिमे एहिमे निर्जल पूरा रहल जाइ छै, एहिमे पानि तकके कोनो गुंजाइश नहि छै। बस राति भरि अहाँ निर्जल रहू, भोरे उठिके से अहाँ फेर नहाउ सोनाउ, पूजा पाठ केला सूर्य भगवानके अर्घ दियौन आओर तुलसी पातसँ चरणामृत लऽ कऽ अहाँ ओहि दिन फेर सब किछु खा सकै छी। इएह छलै विधि विधान। तऽ चलू, भगवान भास्करके कृपा सब पर बनल रहए, सकल मनोरथ पूर्ण हुए, से हम अहाँ सबके शुभकामना दै छी। आओर कोनो अहाँ सबके डाउट रहि गेल, अहाँ सबके किछु पूछऽके रहि गेल तऽ अहाँ सब कमेंट करब, अगला वीडियोमे हम अहाँ सबके बना देब। चलू, एखन हम अहाँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगला वीडियोमे। ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम, हर हर महादेव।